ई छौड़ा भोरे आयल हँ सासुरसँ आ तखनसँ हमर दिमाग खराब केने हँ। हँ नहि तऽ कहै छै हम घरवालीके कतऽ राखब, हमर घरवाली कहलक हम अलगे रहब, तऽ की करबै ओकर? तऽ हम कहि देबै ने जे एखन कोनो बात बटबारा नहि हेतै। ठीक छै, ठीक छै, रखू। आ यौ भेल बा भायसँ कथी बात। कहलक भैया? हाँ? ओ कहलक जे एखन किछु बँटवारा तटवारा किछो नहि हेतै। माने हम जब तक इंतजार करिए ना। अब जे करी। अहाँके कथी लगे, रोड पर बौआई? हँ तऽ रोड पर बौआइए या जे करी। हँ तऽ अहाँके तऽ बुझलियौ नीक ने? लगे है ना। नीक लागत नहि? अहाँ सबके नीक लागल ने? अहाँके घरवालीके, अहाँके साउसके, अहाँके ससुरके, हमरा अहाँके कथी नीक नीक लागल लागल, ने? आँय? हँ, मुँहा गिंजन हमही घरवाली मनाबै छलै कि हम केलक। अलगे रहब। हूँ। अहाँ दुनू में पटरी नहि खायल तऽ हमर घरवाली कहे आब अहाँके अच्छा भौजाइ जरे नहि हमरा रहब। हमरा पटरी नहि यौ। केहन छी? हँ, केहन अहाँ गाय गिरै छी से कहू ने। आइ कतेक साल रहि के रहियै हम जायल रहियै तऽ? हँ, 10-12 साल के रहियै आ एतेक सालसँ एतेक दिनसँ हम खाय लए पियै लए सब किछु करै लए देलहुँ। हँ, आ आब कहै छियै जे हमरा पटरी नहि, एना नहि, ओना नहि। हम हम अहाँके माने नौकर दुनू में छी? कहाँ खायला अहाँके पटरी? नौकर छी क्या? भाय अहाँके नौकर यऽ जे कमाए के एहिमे नौकर के की बात है? हँ, आ हिस्सा कथी के हिस्सा लेबै? कथी के हिस्सा माने लेबै से गलती कहू ओकरे ने। है, अहाँके माने अहाँ बड़ छलै तऽ हँ अहाँ तऽ ठीक मनैतियै, ठीक छै। अहाँ जब आ बोलतियै। सुनू, सबटा गलती हमर छै, ठीक छै ने? सबटा अरे गलती गलती ओकरो हमर छै। है। नहि, अहाँके गलती बहू, केलकै ओ। अहाँके बहूके किछु गलती नहि यऽ। अहाँके बहूके कहूँ एहन भेलै जे बड़ छलै गलती तऽ है? समझैतियै कनि। हँ, अहाँके बहूके कोनो गलती नहि यऽ। अहाँके बहू छी, बुझलहुँ? चाहे गलती रहए या नहि रहए, अहाँके बहू छी। अहाँ माथ पर लिअ, पूरा गाँव घुमू गऽ। हम कहलहुँ बुझलहुँ हँ तऽ ने? हमर जे है से हमरा बाँटि। किछु बँटवारा नहि हैत। कथी माने कथी जा तक अहाँ हम, जा तक हमर घरवला नहि आयत तब तक किछु बँटवारा नहि हैत। हँ तऽ जल्दी बोलैयौ। अखन अहाँ तऽ एखन जान से नहि बोलबाबै अहीं छी। अहीं दुआरे जल्दी आयत? अखने आयल छलै अहाँके बियाहमे अहाँके की कहूँ से करैके लेल। हँ, तऽ कथी अहाँके हमर बियाहमे घरवाली आयल अहाँ छलै सबके से हमर चक्करमे गाँवमे नहिरे हमर रहतै? घरवला छुटि गेल। नहिरे आ रहतै? से अहाँ बुझी, अहाँ बुझी। हँ, बुझी। नहिरा रहै या ससुरा रहै, हम हँ की तऽ जे करू? घर है एगो दियौ, हम लेके आबै छी, अपने कोन रहबै। घर देब? तऽ कथी हम कोन घर झोपड़ी देब? मे अखन रहब? कोनो आँय? एहि घरमे नहि रहऽ देब हम। नहि, जा तक हम छी अहाँके ने बस घरमे चलत ता तक ने? नहि रहऽ देब। हमर बस चलबे करत। हमर एतेक कुछो नहि। एतेक दिनसँ घर बसेलहुँ हम तऽ रहत दोसर आबि कऽ? टांग पकड़ि कऽ चीर देबै। हँ तऽ टांग अहाँके पर आब टांग चलबो नहि चढ़ा। करत, बहुत भऽ गेल। अच्छा तऽ अपन अहाँके हिस्सा मे चलत? रहू ने। अहाँके आँय? चल, अपने हिस्सामे छी, अपने हिस्सामे छी। अहाँ बनेने छियै घर? तऽ नहि छियै खरीद कऽ? हूँ। हँ तऽ नहि खरीदने छियै। जानू। नहि खरीदने छियै। बेसी साउस भक्ता ससुर भक्ता बनै हँ छै तऽ बहु भक्ता ताहि कहै लेल नहि हमरा छै। दौगा रहल छै ने। हँ। मानी भोरे हँ शाम तऽ दौग रहल छै। तऽ फोन नंबर यऽ भायके, जाउ बात कऽ लिअ भायसँ, ठीक छै ने? भायसँ बात कऽ लिअ। अहाँ जब बतियाइ छी तऽ अहाँ कथी करै छी ने? कथी करै छी? हम बतियेलियै, भाय कहलक अखन 2 साल 3 साल किछु नहि हेतै। हँ अखन तऽ दू जाइ साल छियै, तीन साल फोन गाँवे करब आ नहि। नहि मानत तऽ हम जाइ छी 10 गो हँ लोकके तऽ कहै। कहियौ कऽ बहुत 10 गो बहुत लोक। माने अहाँ सबके अहाँ चक्करमे जब हमर पूरा घरवाली नहि। गाँवके लोकके कहियौ गऽ, हमरा कोनो डर नहि। हँ तऽ अहींके नहि गाँवके कहब। लोक हँ थूक तऽ फेकत, हमरा हमरा केओ किछु नहि करत। हँ तऽ अहींके थूक देखियौ ने केकरा थूक हँ तऽ फेकै। देखियौ गऽ ने, जाउ। 10 गो लोकके लायब तऽ थू थू करत। थू थू हँ हमरा देखियौ। करतै? थू थू हँ अहाँके करत, हँ तऽ अहाँके बहुत बहूके बहुत करत, अहाँके सास हँ ससुरके देखियौ ने केकरा करत, करै बुझलहुँ जाइ ने? छी। तऽ देखियौ ककरा करै छै से, देखियौ गऽ।